देखियौ सब गोटा कहै छलखिन हन ने कि अहाँके घरवला किछु नहि दैया। हैया देखियौ हमरो घरवला हरियरका चूड़ी देने छै, हरियर साड़ी देने छै, नखुन पालिशो छै, मेहदियो आनि देलखिन हन, पर मोने खराब भऽ गेल छलै, हम तेँ नहि लगेलहुँ, मधुश्रावणीमे लगेबै। आ एकटा बात अहाँसँ पूछै छी, से अहूँ सब कनि पुछियौ, एहने चूड़ी देखने छलियै यार ओकरो हाथमे, से कतऽसँ? बाजार से अनलियै ने। तऽ ओकरा मे किया, हमरा ले तऽ अनलियै तऽ हम बुझलहुँ अहाँके हम बाउ छलहुँ हँ। आ ओ के छला जे तकरा लए अहाँ एहने चूड़ी अनलहुँ हँ? गर्लफ्रेंड छलैया। देखिन गे, देखै छियै ने ई बुढ़ारी मे ई गर्लफ्रेंड छलैया। स्वतः हम कहै छलियै हँ मालिक कि अहाँ भोरे उठि के चाय पियै लए चलि जाइ छी, अहाँके हमरा हाथ के चाय नहि नीक लागैया यौ?